आइ हम बनबै छी मुरैके परोठा। तऽ हम केना बनबै छी से देखा दै छी, अहूँ सब देखियौ। अहिना बनायब। मुरैके धो देलियै आ एकरा काटि कऽ हटा देलियै। आब एहिमे एहिके छील देबै। मुरैके हम काटि देलियै, धो देलियै। आब एहिके एहिमे घसै छियै। एकरा बढ़िआँसँ दुनू मुरैके घसि लेब। हम 2 टा घसै छियै, अहाँ सबके जते बनबऽके हैत ओते बनायब। अभी घसि लेलियै। एहिमे हरियर मिरचाइ से कटलियै, धनी पात कटलियै। एहिमे आटा छै, चालि कऽ रखलियै आटा। आब एहिमे दै छियै नून, ई मंगरैल छै से धऽ दै छियै। आब एहिमे दै छियै मिरचाइ, मिरचाइ धनी पात। आब एहिमे मुरइ धऽ दै छियै। आब एहिके बढ़िआँसँ सानि लेब पानि दऽ कऽ, जेना रोटी लए आटा सनै छियै तेना सानि लेब एहिके। आ सानि कऽ तहन आब हम बनबऽ जेबै। पानि धऽ देलियै, अंजादेसँ पानि दैत रहबै, किएकि मुरैयोमे पानि छूटै छै। अहिना सानि लेब नीकसँ सभटा। एहिमे देखियौ, हम बनेलियै चटनी एहि परोठामे खाय लए। एहिमे छै सब्जियो खा सकै छी आ चटनी खेबै तऽ आओर ज्यादा नीक लागत। तऽ हम धनिया पत्ता, टमाटर, एहि सबके चटनी बनेलियै। ओहिमे लहसुन मिरचाइ सेहो देने छियै। आ उम्हर हम तब चढ़ा देलियै गैसपर। आब एहिमे तेल निकालि दै छियै। ई तेलमे बनायब तऽ ई ज्यादा नीक लागत। ओना रिफाइनोमे बना सकै छी, तहन तऽ जिनका जाहिमे इच्छा होइन, लेकिन तेलके ज्यादा स्वाद होइ छै, ओहि दुआरे हम तेलेमे बनबै छियै। ई बगलमे सूखा आटा रखने छियै। अहिना गोल बना लेब, ई पैरथन लगा देबै आ एहिके आराम आरामसँ बेल लेब। एहिके रोटी जेना बेल लेब। तब गरम भऽ गेलै। आब एहिमे तेल धऽ दै छियै। एहिके बढ़िआँसँ सेक लेब आ उनटेबै तखनो फेर धऽ देबै तेल। तऽ घुमा घुमा कऽ पूरा नीकसँ एहिके सेक लेब। इम्हर दोसर हम सेहो बना लै छी। ताबे तऽ उनटा देलियै, फेर एहिमे धऽ देबै तेल। ई परोठा कम तेलमे बनाउ, खराबियो नहि करत आ खाइओमे बहुत नीक लागत। एहिके अहिना घुमा घुमा कऽ पूराके बढ़िआँसँ सेक लेब, जेकि काँच नहि रहै। आब एहिके निकालै छियै। ई नाश्तामे बना सकै छी, खायके लेल बढ़िआँ लागत। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।